ड्राइवरो हमरा रख के जे कतऽ चल गेलै, बोलले आबै छी अभी 5 मिनट में, आ गेलै जे कतऽ चल गेलै ओ ना सवाई दारू तारू पीवे ला चल गेलै ना कि हमरा एते पैसा के पंचायती करे के जाय के छै, आ मुखिया जी एते रह जेते तऽ ओते पंचायती के करते। ए तू सब गाछ उछ सब बढ़िया से देख लिए, वो मोटका वाला गाछ काटे के छै पहले ओकरा काट लिए, हाँ निमन से काट लिए, ओकरा काट के ओकर बाद उ बगल वाला मोटका ओकरो काट लिए, आ साँझ के सबको आबि जाइए, पैसा सबके घर में मिल जेते। हाँ गोर लगै छी। हाँ नीके रहो। की भेलै? ठीके छी। के छी अहाँ? केना नाम दियै? हमरा देवर के नाम भेलै किशोरी। किशोरी। आ हुनके बड़का भाई के ओ कन्या भेलै। शनिचरा ना कथी नाम? हाँ, हाँ, हाँ। ओ हो हो, हाँ चिन्हू ना, चिन्हू ना। नाम अब- मिलल जाइ छै ना घर हाँ, वाला नहीं, के। से तऽ बात सही छै। अरे बाप रे बाप। घरे गेल छलियै। हाँ। तऽ घरे मालूम पड़लै कि कतौ पंचायत में निकलल छी अहाँ। हाँ, हाँ, गेल छलियै पंचायत करके एगो तऽ आइए। फेर एक आदमी कहलक हँ कि, हाँ। गोबरथान में पुल था, हाँ। जे मुखिया जी अपना जायदाद दिस गेलखिन हँ। हाँ, ओ तऽ पंचायती करके एलियै, कनी गाछ उछ सब काटे छै ना, कहलियै देख लै छी, आ ओकर बाद फेर दोसर पंचायती में जाय के छै। हमरा तऽ देखियौ, हमरा संगे तऽ वार्ड मेंबर बड गलती करै छै। हाँ। हाँ? जब अहाँ एहन मुखिया गाँव में छियै तैयो हमरा साथ गद्दारी होल जाइए तऽ ठीक बात नहि छी ना। ना, ना। तऽ हम कहलियै दोसर जगह, दोसर ठाम जेबै किछु कहऽ तऽ लुतरी चुंगली वाला गप रात भऽ भरि जेतै। सुतल नहि छी, नीनो लागै छै पंचायती करैत करैत। तऽ कहलियै कि डायरेक्टे मुखिया जी लग जाइ छियै हाँ। आ हुनके अपन समस्या सुनबै छियै। हाँ। तऽ हुनका अपने एतऽ नहि रहै छथिन, विदेश छथिन, बुझलियै? हाँ, हाँ। हाँ? कहलियै मुखिया जी, ना हमरा सास के इंदिरा आवास पास भेलै, ना हमरा ससुर के भेलै, घर वाला के मालूम कि विदेश रहै छथिन तऽ नहि भेलै, हुआ के चाही लेकिन की? हाँ। आ न हमरा नाम से भेलै, जबकि हमरा अनाज हमरा दियादनी के नाम से भेल छै। मानै छी हमरा देवर के सर्विस भऽ गेल छै तऽ ओकरा नहि भेटतै की? हाँ, भेज देतै, अहूँ के सब भेज देतै, टेंशन नहीं लियौ। हाँ। तऽ कहलियै कि जे कम से कम 5 आदमी छियै बच्चा छोड़ के, तऽ इंदिरा आवास एकोटा के दुइयोटा के भेटतियै कि नहि भेटतियै? हाँ भेटतै, सब भेटतै, सब भेटतै, टेंशन नहीं लियौ। अहाँ ठीक जगह में आबि गेलियै। हाँ, एने ओने मुखिया नहि जी, जाउ। डायरेक्टे अहाँ उपरे से उपरे हमरा इंदिरा आवास पास करवा दिअ ना, वार्ड मेंबर सुनै छै। हाँ, टेंशन नहीं लियौ ना, अहाँ के हम ऊपर नीचा सब पास कर देब। ऊपर के इंदिरा आवास, नीचे के लेट्रिन टंकी उनकी सब बना दे, ऊपर नीचा दोनों पास कर दे। लेट्रिन दिया कर। हाँ, मैंने नीचा के लेट्रिन रूम टंकी हो। हाँ, एना कॉमेडी का के बजै छी ने मुखिया जी, हमरा कखनो कखनो लाजो होइत रहैया। नहीं, से बात नहीं सही छै। हाँ, आ कहलियै कि कोटा कोनो महीना में छूट जाइ छै तऽ दोसर महीना में जाइ छी तऽ पाइ नहि, अथी कोटा नहि दै छी, हमरा पाइयो दै छी तैयो नहि दै छी, कहै छी एके महीना के भेटत। तऽ कहू हमरा साथे ठीक हो रहल छी की? हाँ? नहीं, टेंशन नहीं लियो, हम तोरा सब पास करा देब। इंदिरा कॉलोनी जे तोर धिया पुता जते जे सबके मिल जेते। इंदिरा, हाँ, इंदिरा स्कूल से राशन पानी सब भेटते, आ डीलर के पास से सामान सब भेटते, वृद्धा पेंशन तो सास ससुर के सब भेटते। लेकिन अते के हम काम कर देबे, ओकरा लगे तऽ कुछ तऽ चाही ना। ना तऽ इंदिरा आवास में जे मुखिया के होइ छै से हम देब हिसाब, जेना कि 3 बेर में कि 2 बेर में पाई अबै छै ना, तऽ अहाँके 5,000 10,000 जे होइ छै, हाँ, सब मुखिया घुस ना, खाइ ना, छै, ना, तऽ हम ना, ना, देब। ना। 5,000 6,000 तऽ सब दै छै। आब अहाँ गरीब आदमी छी। से तऽ छियै। एते पैसा अहाँ से कथी ला लेब? मनसा कमाइ छी, ओतऽ हमर सएह विदेश में पठबै छै, तऽ घर दुआर से जे बचै छै सब कर्जा ब्याह उठैले छी ने महाजन, तकरे दऽ दै छी मुखिया जी। अहाँ से हम 1 रुपया ना लेब। नहि लेबै? ना, सब काम कर देब। तऽ देखियौ, एकर मतलब अहूँ हमर काज नहि करबै, वार्ड मेंबर नहि। हमर काज आगाँ बढ़ाबै नहि अहाँ करबै। पैसा नहि लेब। अहूँ नहि बढ़ाबै, हमरा बुझलियै। सुनू ना, हम पैसा नहि लेब। हाँ। पैसे के बदला कुछ और लेब। हाँ। हाँ, कथी? कहिए, सुनू ना। है मुखिया जी, की बजै छी? तऽ आब फ्री में कोई काज करते तऽ फिर जाओ ओहि मुखिया मेंबर आर अथी के वार्ड सदस्य के साथे घूमू जाओ, है। करियो काज कर दे तो जाओ। अहाँ मुखिया भऽ के एहन गप करै छी, अहाँके शोभा कहिनो दैया? हाँ? अहाँके काम चाहिए कि नहीं चाहिए? फ्री में कोई काम कर देखियौ, देते? तऽ उ तऽ ऊपर के फंड आयल छै जे दबा के मुखिया वार्ड मेंबर रखले रहै छै, से मांगै नहीं, छै तो लोग तोर अपन काज जो, अधिकार। जो वार्ड सदस्य के पास जो, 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 वार्ड सदस्य कर देते। देखू मुखिया जी, बड़ आशा लगा के ड्राइवर आयल कते छी। चल गेलै, गाड़ी रख के हमरा पंचायतियों में जाके छलै। उम्मीद लगा के तू आयल सब छी। साँझ में आ जाइए हिसाब लेवे ला घर में। हाँ, सब गाछ उछ काट लिए आ ट्रैक्टर में लोड करके मुखिया घर में जी, आ जाइए। सुनू ना, सुनू ने, अहाँ तऽ आरो किछो मांगती तऽ दैयो दीती, अहाँ तऽ हमरा सैं के प्यार मांगै छियै तऽ केना दऽ दी? तऽ स्याह के प्यार हमरा देबी तब ने स्याह के जे आ काम। कोनो जे जानि जेतै तऽ कहतै मुखिया जी के रखेल भऽ गेलै फलाना के मौगी। केना जान कोई जानते के ना तो देखते तब ना। अरे तू ना। जाने छियै, हम जाने छियै, हम दोनों के बीच में के मुखिया जानते? हमरा सुनू ने, हमरा एगो बात कहै छी। हमरा कटोरा में चम्मच हमर सैं लगतै। अरे तऽ कटोरा में सैया चम्मच लगै छै ते सैया जे कमा के आनते ना, आ ओकर कमाय के नहि एतै तैयो हम सब तोरा पूरा कर दै छी ना, तऽ तू टेंशन कथी लए लै छी? सुनू ना, अखनी हमर ड्राइवर कतऽ गेल जे नहि आयल छै अभी तक। हाँ। आ जोन सब ओने काटे हेतै ने गाड़ी में तोरा बैसा लै छी, बस ओकर बाद तू चल जइहे। ना मुखिया जी, कोनो जानि हमर गाड़ी जेतै। के आसपास कोई नहीं आबे सक छै, जाने छी मुखिया जी के गाड़ी छै। ना कोनो जानि जेतै तऽ केना जानते? तब जान जेतै मुखिया जी तऽ तऽ हमर शपथ खाउ तऽ अहाँ नहि कहबै ककरो। तोहर शपथ के छै कनिया, केकरो नहि कहबै। आ कोनो देख लेतै तऽ ओकरा सम्हार लेबै अरे अहाँ। हम छी ना 20 साल से मुखियागिरी करै छियै ना। लेकिन मजाल छै जे बुड़बक लाल मुखिया के सामने में कोई उंगली दिखा सकै छै। सुनू ने, हम अपन कॉपी अहाँके दै छी अपना पेन से लिखल, हाँ। लिख लिअ, लेकिन हमरा घर में परिवार में जते लोग छी सबके इंदिरा आवास पास हुअ के अरे चाही। सबके दू दू गो का पास कर दे, डबल डबल। ठीक छै, चल। चल चल। अरे बाप रे बाप, ड्राइवर कते छै? की करबै, कुछ ड्राइवर पाबै ला तऽ किछु खुअ पड़ै छै ना। बढ़िआँ छै ड्राइवर, बुझाइए अखनी बहुत दूर दूर तक तऽ नजर नहि आबै छै। जल्दी करू मुखिया जी, हाँ। नहि चलि अतै। हाँ चल चल। आ सीताराम, बाप रे बाप, अब अब अब। डरो होइया हमरा। कनिया। हाँ मुखिया बाप जी। रे बाप, पसीना पसीना भए गेल हमर। ओ सुनू ने। ड्राइवर जे कतऽ चलि गेलै, अभी तक नहि आयल छै। लेकिन नीके भेलै, अगर नु आबि जैती तऽ अखनी हम पंचायती में चलि मुखिया जैती। जी, तऽ हम जाइ छी की? हाँ जाउ ने, लेकिन हमर ड्राइवर जे नहि छै ने तऽ नीके काज भेल जाएगा। ओ अखनी रहती है तऽ हमरा फेर ई काम नहि हमरो करे। बदनामी भऽ जेती की? हाँ, अब बदनामी तऽ अहाँ भेटे नहि हेती है, भेट नहि हेती तऽ ई कामो नहि भेती है ना, आर अहूँ के काम नहि भेटी तऽ हमरो काम मुखिया नहि। जी, तऽ हमर चारो पाँचो इंदिरा आवास भऽ जेतै अरे हमरा भेज अंगना देतै, में के टेंशन सबके नहि पास। लिअ। हाँ भेज देतै, जाउ जाउ आब। जाइ छी तऽ की? हाँ ठीक छै, जाउ। ठीक छै, प्रणाम। हाँ जाउ जाउ। हमरा इज्जत के ख्याल करब। अरे ख्याले ख्याल छै, जाउ ना। हमरा जाउ। इंदिरो आवास। अहाँ सब भेज देतै, जते कहै छी सब भेज देतै। जाउ जाउ जाउ। बाय। बाय। बाप रे बाप, आज पहिला बार देखलियै एहन माल भेटलो हमरा। अरे मुखिया जी के तऽ फायदा तऽ आज भेटलै। हम 20 साल में कथी करलियै मुखियागिरी? मुखियागिरी तऽ आज करलियै। ओ ठीक छलै जे ड्राइवर चलि गेल छै सार ओने दारू पीवे ला, एते देर हमे तऽ रुकल के रहलियै, काम भए गेलै। तऽ ओ आबि जेतै तऽ हम तऽ अपने चलि जेतै दोसर जगह गाम में पंचायती करे, भेजबे नहि करलै। ए लोडिंग करो, गाड़ी में लोडिंग करो, ट्रैक्टर में सब लकड़ी लोड कर दिए फटाफट। हाँ लोड करके लेके आबू द्वारी पे, सबके पैसा होते द्वारी में भेज देते। हम कनी देखे छी ड्राइवर साहब केने गेल छै, एकरा खोज के आबै छी कनी।